तब तोर पढ़ाई केना गेलौ? पढ़ाई ठीके चल लक्ष्मी, लेकिन देखी ना हमरा तऽ पढ़िते पढ़िते की भेल, बेसी फोकस कऽ देली लाइट पर ने, जे आँखि कमजोर भऽ गेलै। मम्मी लगा देलकै चश्मा, हमरा बहुत बोरिंग लागैत रहै छै। नीके लागै छै तऽ कथी तनी आँख कमजोर भेल तऽ बेसी पढ़ाई करै छी। तोहर पढ़ाई केना छौ? हमर पढ़ाई केना कहबो लक्ष्मी, हमरा तऽ बैक लागि गेल छलो तब छोड़ि देलियै। छोड़ नहि, ओकरा केनो कऽ कऽ पढ़, फेरो दोबारा रिपीट एग्जाम दही ने, नीक रहतौ। पढ़ि लिख लेबै ने तऽ जॉब मिल जेतौ। आ ओना बस के की करबिही? ओ बात तऽ सहिए कहली कि वएह बैक लागल छै ने। तब देखी ने, अभी एक महीना से पढ़ाई बंद छी लॉकडाउन में, हमरा तऽ किछु नहि समझ में आबे आ घर में पढ़ऽ के इच्छा नहीं करैत रहै छी। मम्मी सब एते खिसियाइ छै, एते रिसाइ छै जे समझे में नहि आबैत रहै। फिर भी हमरा मन नहि इच्छा होइत रहै छै। ओहि जे एकांत रहै छै ने, जे बड़ी नीक लागैत रहै छलै पढ़ऽ में। अरे तोहरी के चिमटी धे लेलक रहो बेचुआ रहो। हैं? कथी भेलो? के चिमटी बैठै छी। एकरा चुतरा में काट बैठी छी मार चीनी तीनी लगा के आयल छी चुतरा में की? हमरा तऽ नहीं बुझाइया। है बड़ी कैसे काटि लेलक चिमटी। ठेकुआ। हाँ। एक बात कहियौ? हाँ। काल्हि खनी हाँ। हम गेल रही उत्तरवारी टोला। तरवारी टोला? हाँ। तऽ की भेलै? उत्तरवारी टोला में अब हम ई नहीं कहब कि केकर के है। हाँ। दू गो लड़की आई अपने गांव में। दोसर गांव से आयल है? आ पता नहीं दोसर गांव के कि यही गांव के, से बात हम नहीं कहबो। उत्तरवारी टोला में गेल रही। हे एते सुंदर लड़की है भाई, देखबी ही तो मन कर तू देखते के देखते रही। है फुलेसरा के बेटी है ऊ? हाँ। ए तो ओकर बेटी तो रहली बाहर पढ़ी। हाँ तो बाहर से छुट्टी में आयल है अखन। ए भैया बंदी तंदी भगली तो चल आई ना। हो सके भैया देखबो हो, हम तो बहुते देते आगे देखते रह गेलिए। हो तो बियाह केने ने पैसे बनिया। ए तो हमरा तोरा पूछतो। हमरा के भविए ने देत। नहीं अपना और के नहीं पूछता मैं तो उ छौरी के केहन लड़का चाहिए त? अब से रे रे तोरा से तो बातो न करतो। गौस करो भैया, हम सब चार बाप ते छिए, चार बाप ते से एको बाप से नहीं पसंद पड़वा। हम हो भाई। हैं? हम भाई। अपन मुंह कनका देखने छ? ई सब ई दाढ़ी ताड़ी पाकल हो है, रंगा लेबै। उखाड़ देतो। हम कनका जचबो करबै। हाँ ए ई जस्ते जे सुगरी लगा दाढ़ी ई जस्ते। ओ बात को तो बूढ़ो बाप छी। ए कहावत सुनले छी, मारि खबै तऽ खबै खीर खा के छोड़बै। हाँ। आब हम कहै छियौ, हाँ। मारि खबै तऽ खबै छौरी पटा के छोड़बै। देखै छियै कनक पटा लै छी। आँय बाजी राखबी? हाँ। हाँ रे हे कछुआ अरे इहे रहे रे। हे वो न हो। हाँ। उ दूगो जे से? हाँ। चल ही त, चल ही त। एक बात कहियो? हाँ। पहले हमरा जाय दे। हाँ। पहले नहीं तो पहले हल्ला कर ना, हम हाँ। कुकी अरे, पारे। नहीं, नहीं। कुकी पारे छे। नहीं, नहीं, नहीं। तार की है नहीं भग हर कहियो देती। पहले हमरा जाय दे, पहले हमरा जाय दे। हाँ, हाँ, जे जो जो बैठ तू बैठ। सब देखित रहिए। हाँ। ले बैठ, थोड़े जा दे। न सुन ना। हाँ। ए बढ़िया से। हाँ बढ़िया लगा। हमरो दिया कह दिए पैटी जेतो तो पार्टी देबो। सुन ना, एकर बुद्धि नहीं पटिएतो ना तब तू जाहे। हाँ। तोहर बुद्धि नहीं पटिएतो तो हम जेबे, तब लास्ट में ई जेतै। लास्ट में नहीं ककरो हेतै तऽ हम जिंदाबाद छै। ककरो ने पटिए पटिए, चारि जना छै यार। तो तू बा मोस पी पी राख। कते नीक लागै छै गाँव के मौसम। ओते बेर केना होइ छै से मौसम? बुझू तो एहन हवा खाय के लागी तऽ सपना पड़ैत रहै छै। हमरा गाँव में बड़ी मन लागैत रहै छै जब चोरी में। गाँव तऽ गाँव छै ने तऽ। की बात? नहीं नहीं कोनो बात। कोनो काज छै? कथी ला हँसै छै अपने मने? कहली अहाँ सबके पहली बार देखै छी, कतौ से अयली है? लॉकडाउन छै। हाँ हाँ। तऽ घर पे आयल छी, हमर गाँव छी यही जे हमर घर छै। आ कनी हटि के। कनी हटि के। ना ठीक है, हट ले। कहली है जे है से हमरा जोरे दोस। कहली है हमरो एही गाँव में घर है। आ ये जे गाँव है ना, हमरा से बड़का आ बेसी जवान आदमी कोई न है। भरि गाँव में हम ही छी जवान के। ओ तऽ कथी कर सब बूढ़ भऽ गेल छै आ तऽ बच्चे छै। हाँ। जवान। तऽ कहलियै तऽ अहूँ के तऽ 40-50 तक कम नहीं लागैया। हाँ, वो ओते होतै, 1-2 महीना कम आ ओते होतै। की बात? कहलियै जे हमरा जोरे दोस्ती करब। दोस्ती? हाँ। तोहरा जरे? हाँ। के कहलक जे हम दोस्ती करे ला आयल छी जे? कहलकै कोई ना, हमरा विश्वास विश्वास हमरा कनिका नहीं देखे छियै। ओ। हाँ। ए बुझली, एक ही सेकेंड। हाँ। ई छड़ा ना। हाँ। अपने आप के होशियार समझे छौ। ई एलो चांस मार लगै छौ तऽ 60 साल के बुढ़बा एलो अपना सब पर चांस मार। ठीक है, कत तक ले जाए जाए दहे एक बजे फेर चालू दिए। आ ओना हम अपना गांव में सबसे हैंडसम छौड़ा हमे छियै। से तऽ देखै छियै। देखै छी जे अहाँ कते हैंडसम छी। हाँ, तऽ कथी विचार भेलैया? विचार? विचार? दोस्ती के। ओ दोस्ती के विचार? दोस्ती कऽ लै छी आ चलै छी होटल में, आ डेटिंग सेहो भऽ जेतै। ओहो बात सोचल छै ई। तकला। हाँ। ओ डेटिंग हो करते। ये क्या बॉडी है। ई तऽ कनि लॉकडाउन में कम भऽ गेलैया, ऐसे बेसी छलैया। हैंडसम क्या है। फेस है। कनिका गाँव में घूमै छी ने, ओहि पर कलापन भऽ गेलैया। हाँ की अहाँ के तऽ गोरम फेस है, लेकिन ई घाम के लगा काला में चलि आयल है। हाँ। हाँ, ठीक कहली। क्या कपाल है। ए पूरे मयूर जकाँ। चाव नहीं रहे छे ओकरा जकाँ। अगाड़ी बात बढ़ाइल जाय। बढ़ाइल जाय। आया बाबा, आया। हाँ, की बुझै छी बाबा अपना के होशियार जा लड़की देखै छी। और मार मार। आया आया बाबा, आया और करती और हमरो घर से करते गामे में है, हमो के गामे में पैसा गोर लगै छी। हाल पर सर लगे। गोर लगै छी दीदी, दीदी गोर लगै छी। दीदी जो लड़की देखै तो लड़की फट। दीदी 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 आई के बाद जाकर कोनो लड़की लड़की के जिसकली ना तो मुंह में चप्पल ककरो ना आई के बाद हमरा जोरे जे बियाह होती तकरो दीदीए कहबै। आय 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 कुकुर बांदर कहाँ के बदतमीज लड़का। फेर से लागे छै कनंग न कनंग कहै छै हम जवान छियै तऽ अनंग तऽ उनंग। अपना गाम के लड़का सब एहन फटहा सब छै। छोड़ दे। बैठ बैठ। असगरो बहुत लेट लगा देलकै। मामला गया पटि गेलो। हाँ, मामला पटि गेलै, ओकर बुझा गेलै। हाँ। समझ या हाँ, एलै। केना कहब भैया के? केना? साइड रे, साइड रे। अरे साइड रे, तू सब तोरा सबसे औकात न हो हमरा से बात करे के लागी। पटि गेलै बुझाइया। सुन ना। कथी कथी करलो? ये कोई ता भऽ गेलो आ 1-2 कोई है ना। हाँ। फेकुआ। हाँ। टोपी वाला तो तू ही छी। हाँ। तोरे बजल को। ये हमरा। हाँ। हमरा निकाल दिया। पहले एकरा ये एकरा आप कहती की कहती है? हाँ। भाई। हाँ। जो। Best of luck. कथी कथी कहलको? कुछ ना। ए, हो। आराम से जो। आ सुन ना। आ तू सब एने बैठा, हम जाइ छियो। कतऽ? भैया हो, कहो ना कथी कथी कहलको? पता हो, हम सोचली कि जे अब रहते रहते ना चांद मुक्ति लगाबै के छी। देखलौ अहाँ, चांद से सुंदर छियै, अहाँ दीवानी छी, हम दीवाना छी यही के, हम चांद के देखलौ यहाँ, हम चांद से सुंदर छियै। अहाँ के गीत में कोनो इंटरेस्ट नहीं, बुझली कि ने? ऐसा कहो तो उगलो न धके। पागल आदमी सब कहाँ के सब पागल एथे आवे। सुनू ना, हम बड़ नीक छियै देखै ले। हाँ, लागै छी तऽ घुसै के बैसू तऽ। हम समाज पठाइ के जरूरी नहि छलै यहाँ सबके, हमरा डायरेक्टो कहि देतै तऽ हम दौड़ले चलि जैतियै। कथी डायरेक्ट? कथी के समाज? कथी आ बात केहन बोलै छी? समाज? हैं? केहन समाज? असगरुआ छोड़ा खल तोरा बोलेलको। हाँ कहे ना कथी कहै छी, हम बड़ नीक छी, हम बड़ सुंदर छियै गौ। बड़ सुंदर छियै ने? ऐसे की करै लिअ? तो ऐसे की करै लिअ? अहीं सब तऽ बजौलियै हमरा गौ। हम सब? ओ एकरा अपना सब बजैलियै? हाँ कोट फुट ले ले ले। बेटा खसुआ सब कहाँ के हमनी सब बोलैलियै। कतऽ से एते पागल सब अपना गाँव में चलि आयल छै, हमरा समझ में नहीं आबैया। कनि हम सोचली कि चौरी में जाके एकांत में बैसै छियै, लेकिन एहि जे तऽ हमरा दोसरे बुझाइया। तऽ कथी बैठ बैठ छोड़। इहो छोड़ा जे गेलै फेकुआ से उम्हरे बुझाइ सटि गेलै। केना गेलै, कते लेट लगबै एकरा? हमरा बुझाइ कोनो मामला फिट भऽ गेलै। दीवाना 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 हम भऽ गेलियै रौ दीवाना, हम भेलियै रौ भाई दीवाना। केना? हेलो सुन ना। हाँ। ओ छौड़ी से हमरा की कहलकै? हाँ। से आब ओ छौड़ा जे बैठल हो झुल्फी वाला, हाँ, ओकरा पठा दे है। हमरा दिया? हाँ। हमरा करू ओ कहलकै ओकरा तऽ तोरा केला जोरे जोरे चलते उठ के चलि जेतौ। जाउ तऽ जो ना, आ कनि नीमन से बात कर है। तो कथी कहलकौ? कह न। बतिया ही केना के नीमन जकाँ बतिया ही कि प्रेम से? हाथ कुन से तोरा पसंद केलको, जो ना। ले ठीक है, हम तोरा जाइ छी। पसंद केलको। अरे फेकुआ कथी कहलकौ रौ? तो पछाड़ी कहबो तोरा अखन बैठ। अरे हमरा बोललियै? के छियै? के छियै? अपने गाम के छियै हमहूँ। अहाँके के बोलै लगा? अहाँ नहि बोललियै? अहाँ के हम कैला बोलेबे? ओकरा दिया सामान नहि भेजलियै कि झुलफी वाला के भेज देले? झुलफी वाला? कोन झुलफी वाला? टोपी वाला के नहीं कहले कि झुलफी वाला के भेज देले? खुरा छलो से। हाँ, हमरे हमें छियै झुलफी वाला। अहाँ के पठेले का? हाँ। हमरा का सारा के के ये डेटिंग रूम है ना, बच्चा खसा ना, डेटिंग रूम है ये। सब गोरा पाही लाइन लाइन से आबै छौ। गे कथी? हमरा लगै छौ ई गाम के लड़का सब ने सुनै के गेल छौ, आइ तक के बुढ़वा सब सुनै गेल छौ। सामान के सामान अपने आप ई सब देखबे नहीं करै छै, केना करै छी गे? सब बात घरे मम्मी के कहबे नहीं, एकरा सबके ठीक करके ना तब बात करे अइबे न करबो हम गाम में। अब हाँ ठीक कर लिए। एगो बात क्यों लक्ष्मी, एहि गांव के लड़का सबके संस्कार नाम के चीज नहीं छै, केकरो रिस्पेक्टे करो नहीं जानै छी गे। उ बात त ठीक कहली। हमरा सर दुखाइ छौ अब। ई एको गो दिल छै दू दू गो जान, ककरा रखबै हो भगवान। सब गोरा कथी है छै ई सब के? हमरा बोले ने छलै गाने। अहाँ के नंबर ला ना। नंबर? हम्म। ले बता खसा ले बता भाई ले ले कथी है नंबर? नंबर चाहिए हे जा बस नहीं बदल खसा नंबर चाहिए का ना? नंबर बोल सब ना और ले कखन बोले छियो? कखन बोले से कर फेसबुक नंबर दे ना। ले अरे ले बदल ले जोरे गे भागे छै ले जोरे गे भागे छै बस भागे छै कत ले जोरे गे नंबर लेबे नंबर लेबे ना बदल खसा नंबर नंबर उड़ा दिया ले भागो। लक्ष्मी चल आबे त नहीं बैसू। ऐ जे बैसे वाला ठाव नहीं हो। चल घर सबके हम जाइ छी बताब। एहि गांव के लड़का सबके कते संस्कार देले है। चल गांव में नहीं कहबी ना त ई सब सुधरतिन। चल साहब नहीं तर झूठे फूसे के चक्कर में छौरी से मार खा लेली। रस्तार आय तू मार खेबे कर लीही त तू कहती से रो भाई मार तो नहीं जो मार हम तो तोरा मारलक अरे मारे रे क्या आदमी है रे एकरा मारलक। आ तोरा न मारलक? हमरा छोड़ ना। ले ले मार खतो ले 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 मार खतो। रे तोर के नंबर चपरा अरे तू हमरा मार के रखियली। अरे तो तोरा मारलक हुआ। तो मारलक त हमरा हमरा मार के तो हमरा मार खियाबैत रहै छै। तो कह दिया कह कह दिया चाही ओकरा कि हमरा माल को भाई त नहीं तो तोरो मरतो। चप्पल ओकर ले सो चप्पल फेंक देलियै ए चप्पल। सार, रे कोन जन्म के दुश्मन छलो हमरा से? ओ तोरा हम कथी कहियो रो तू कथी के लिए तोरा जब मारबे केलको त हमरा कहि देते कि नहीं हम त कम से कम बच जेते रो तोर के रो तोरा मारल को रो नहीं नहीं मार के नहीं तोरा त कहन आरती उतारने से लोग अगरबत्ती लकर छोरी हाथ मार खा ले छोड़े तार अपने मार खेबे केलकै हमरो मार खिया देलक पति त कहीं के कहता लोग कथी कहते छोरी से मार खा लेलकै एको रति शरम नहीं छलै आ आ ना देखली कते मन लगले ऐसले तोतरा निकाल देलो ए माल को तोरा हां तोरा नहीं मार करो हमरा हमरा मार हम एहने काम करते छोरी से मार खाइ छी रे कहाँ पर है सारा बा हमरा रो हमरा बगल हमरा तोतरा निकाल देलकै बड़ मारला मम्मी बैठले छै कनि कतौ चिरा लै छियै तोतरा निकाल देलकै कोन सार छलै गई सार के हम ओए सार के नहीं छोड़बो हम सार के ए सार हमर भैंस के बे सार भैंस के बे ओ चार जना चले क्या कछि जिसके भी हो रहा क्या बोल क्या कछि बोल चार जना छले क्या कछि बोल क्या चलेगा हां तीन जना छले सार चले आइ गांव में सार तोरा और के पंचायती काहे लगे सार तोरा भागै छी चल चारू के बोला तू भेली तीन डाकर बोला सार ले छोड़ ना त हम जाइ छोड़ सार पंचायती छोड़ ना। बैठ सार